जय मिथिला। हम सरोज अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। हर क्षेत्रमे जे छै से महिला अपन अपन योगदान दऽ रहल छथिन, लेकिन आइसँ 36 साल पहिले अगर हम ओ याद करी जे कि 36 साल पहिले केना महिला घरसँ निकलल हेथिन, कते हुनका अनुमति देल गेल हेतनि, केना ओहि तरह जे छै से नौकरीमे हुनका दऽ कऽ घर परिवार केना हुनका सपोर्ट केने हेथिन, ई सोचऽवला बात छै। हालाँकि आब तऽ कोनो सोचऽवला बात नहि छै, आब महिला तऽ हर क्षेत्रमे निकलै छथि। अखन हम लहेरियागंजमे छी, हमरा साथ श्रीमती सविता देवी जी छथि जे नगर परिषदमे 36 साल अपन सेवा देलखिन हेँ। सरकारी पदके तौरपर जे छै से सरकारके 36 साल सेवा देलखिन हेँ आ कार्यके अवधि जे छनि से समाप्त भेलनि हेँ आओर हिनकर आइ रिटायरमेंट भेलनि हेँ। आ हिनकासँ बात करै छी जे ई केना 36 साल पहिले महिला जे छथिन से जॉबमे गेल। 36 साल पहिले अगर हम बात करी तऽ सविता देवी 36 साल पहिले केना निकलखिन घरसँ? बहुत समझौता। हाँ हाँ, समझौता। आ 36 वर्ष जे छै नगर परिषदमे अपनेके अपन कार्य देलियै, केना की ओहि 36 वर्षमे केना की उठा बहुत दिनसँ काज केलियै, 36 वर्षसँ काज केलियै, बड़ नीकसँ केलियै, बड़ सुन्दरसँ केलियै। अभी तक हम बहुत बढ़िआँसँ रिटायर केलियै। आ तऽ 36 साल अपन अहाँ योगदान देलियै। आइ जे छै से कहि सकै छियै अहाँके घरमे प्रवेश केलहुँ, एहि लए कि 36 वर्ष एकटा महिला तऽ हर रूप अदा करै छथिन, आ लेकिन कतहु ने कतहु आइ सर ओम्हरसँ जे छै से मुक्त भऽ कऽ आइ पूरेके पूरे घरमे प्रवेश केलियै, केना की देख रहल छी? बाल बच्चामे समय मिल कऽ रहबै, हँसी खुशी मनेबै, आओर की। आ की कतहु ने कतहु जे एकटा 36 साल जे छलैए से जॉबके सेहो एगो टेंशन छलए जे जायके ये कार्यपर जायके ये, केना की ओ मिस करबै? एना ही भूलबै ने, बाल बच्चामे मिल कऽ परिवारमे बेटी पुतोहके सहयोगतासँ अपना मिल कऽ दिन काटबै। आ लेकिन ओ याद तऽ आयत 36 साल जे अहाँ सेवा देलियै। हाँ, तऽ याद अयतै ने, याद तऽ जरूर अयतै। 36 वर्ष जे छै से अहाँके गुजरनाइ एकटा जॉबमे जे छै ओहो एकटा परिवार जकाँ भऽ जाइ छै, एकटा इहो प्यार सम्बन्ध बनि जाइ छै। हाँ, प्यार सम्बन्ध बनि जाइ छै, रिश्ता बनि जाइ छै, सब भाय बहिन बनि जाइ छै। की पूछब जे महिला जे अखनो बहुत नहि निकलै छथिन, एकटा अहाँ हुनका प्रेरणा बनि रहल छै, तऽ केना केओ महिला सबके कहै छै घरसँ निकलैके? केना हिम्मत करतै, बुद्धि अपना बदलतै, करतै, जेतै एतै तब हियाव खुलतै, हियाव खुलतै। लेकिन महिला निकलथुन, महिला निकलतै। हाँ, महिला निकलथिन तखन एकटा मतलब महिलामे ओ दम छै। हाँ, महिलामे दम छै, महिला किछु भी कऽ सकै, कऽ सकै छै। हाँ, महिला ओते पछुआयल नहि छै आब जे। हाँ, कमाउ खटाउ, बाल बच्चाके पालन पोषण करू। अगर महिलाके बात कयल जाय तऽ पुरुषसँ जे छै से महिला बहुत नीक दावेदारी रहै छथिन कार्यमे, एहि लए कऽ ओ घरसँ लऽ कऽ एकटा माँके रूप अदा करै छथिन, एगो बेटीके रूप अदा करै छथिन, एकटा बीबीके रूप अदा करै छथिन, आ अगर जतऽ जॉब करै छथिन ओतऽ एगो पदके रूप अदा करै छथिन। जखन जे बखत आबै छै ताहि पद पर रूप अपन करल जाइ छै, ताहिमे पूरा करल जाइ छै। जखन जे मायके बेटाके रिश्ता आबै छै तऽ माय बेटाके रिश्तामे ओहि अनुकूल करल जाइ छै, पतिके रिश्तामे आबै छै तऽ पतिके जे अनुकूल होना चाही से करना करै छै। आइ एते भव्य आयोजन भेलै, अपनेके welcome भेलैए, कतेक मतलब घरमे बाल बच्चा जे छथिन से आइ बहुत नीक जकाँ अपनेके welcome केलखिन हँ, कतेक गर्व फील होइए, कतेक खुशी मिल रहल? खुशी मिलल है, एकदम आनन्द बढ़िया लगे है जे एकदम welcome भेला, भव्य स्वागत कयल गेल। बेटा हुनकर आइ भव्य आयोजन केलखिन हेँ जे माताश्री आइ हमर अवकाश लऽ कऽ आबि रहल छथिन घर, आ कि आइ माताश्री पूर्ण अहाँके माता बनलखिन हेँ, यानी आब ओ जॉब पर नहि कयल सकै? बिल्कुल बिल्कुल सत्य है। एते दिन तऽ 36 वर्ष जे है नगर निगम मधुबनीके समय देलखिन हेँ माँ, आब हमर सबक माँ आब हमरा संगे रहथिन। पहिले तऽ ड्यूटी चलि जाइ छलखिन, हमरा सबके सेवा करैके मौका नहि भेटै छल, आब माँ हमर माँ हमरा सब संगे रहती। ई सबसँ बड़का जी जी आ ई सबसँ बड़का खुशी भेट रहल है जे माँ आब हमर माँ छथिन। ओ सरकारके जे छलखिन हेँ ओ योगदान देबऽ जे जाइ छलखिन, आब नहि देथिन हमरा सबके बीच। बिल्कुल, अहूसँ बेसी खुशीके बात ई है जे 36 वर्ष बड्ड पैघ समय होइ छै, बहुत पैघ समय, बुझलहुँ ने? आओर ई नगर निगम मधुबनीके जे स्थिति परिस्थिति छै से तऽ जनिते छियै, ताहिमे बेदाग हमर माँ निकलि गेलखिन। हँ, इहो एकटा बड़का बात छै जे जेहन स्थिति छै, जते ब्लेम लागै छै, अगर ओहिमे एकटा नीक अहाँके अपन कैरेक्टरके रोल अदा कऽ कऽ निकलखिन हँ, ई बहुत बड़का बात छै, एहिमे कोनो दोराइ नहि। आओर नगर निगम मधुबनियोमे आइ माँके सङ्गे जे छै से भव्य स्वागत, एकदम पूरा अभिनंदन, विदाई समारोह खूब धूम धड़क्कासँ भेलैए, जाहिमे नगर निगमके समस्त कर्मचारी हिनका सङ्ग छलखिन हेँ। हम अहाँके चैनलके माध्यमसँ नगर निगम मधुबनीके ई मैसेज देबऽ चाहै छियै जे अहाँ सभक प्यार, आभार आओर जे सहयोग भेटलनि तही बदौलत माँ जे छै से 36 वर्ष नौकरी कऽ पेली, अन्यथा सम्भव नहि छलैया। एकटा अपन नगरके जे छथिन से बहु बेटी जे छथिन से 36 वर्ष अपन सेवा दऽ कऽ रिटायरमेंट भेलै, कते मतलब गौरवान्वित महसूस भऽ रहल अइ नगरके लेल? सबसे पहिल बात कि आइ अहाँ जे अयलहुँ एहि कार्यक्रमके कवरेज करैके लेल, अहाँके हम स्वागत करै छी, अहाँके धन्यवाद दै छी। अहाँके चैनलके माध्यमसँ बड़ा हर्ष व्यक्त करै छी जे आइ एक सामान्य परिवार की महिला जे अनवरत 36 सालसँ मधुबनी नगर परिषद नगर निगम के सेवा केलखिन और बेदाग छवि रहलनि हुनकर, और कार्य कौशल के कारण से आइ तक हुनका पर कोनो प्रकार के कोई एलिगेशन, कोनो प्रकार के कोई हुनका पर कोनो जे प्रश्न चिन्ह प्रश्नवाचक नहि लगलनि। ताहि वास्ते हम कहै छियनि जे हिनकर जे 36 साल के कार्यकाल रहलै ओ शानदार रहलै। और हम आइ हुनकर अवकाश ग्रहण पर जे आयोजित जे कार्यक्रम भऽ रहल छै हुनकर जे स्वागत में हुनकर परिवार, समाज, रिश्तेदार सब जो सब गोटे जे आयल छथिन हुनका माध्यम से हुनका जे छै से अभिनंदन करै छियनि। और हुनकर आगाँ के जे जीवन जे छै से ओ म्युनिसिपैलिटी में बितलैया, लेकिन आगाँ के जीवन हमसब अपन सामाजिक जीवन में सामाजिक सरोकार से जुड़ल हुनका से निवेदन करबनि जे आगाँ अपन जे जीवन जे शेष बचल अइ से सामाजिक जीवन में बिताउ, सामाजिक कार्य में बिताउ। हम यह निवेदन आइ के माध्यम से करबनि। और आइ बहुत ही खुशी और उत्साह के माहौल में हुनका आइ स्वीकार कयल गेलनि, घर पर रिसीव केलखिन सब गोटे मिलके, हुनका परिवार संबंधी समाज सब गोटे मिलके। तो हम एहि बात के लेल बहुत हर्ष व्यक्त करै छियनि। आज बहुत ही खुशी और गर्व की बात है कि आज इस हम सूरी समाज में हम सब यहाँ हमारे संजय महतो जी और उनके माता जी आज नगर परिषद से अवकाश प्राप्त किए हैं। इस खुशी में हम सब लहरियागंज में आए हैं और इनके आवास पर हम लोग खुशी से जश्न मनाए हैं, खूब नाचे हैं और हम लोग सब कोई मिल करके इस खुशी का हम लोग बांटे हैं आपस में। और यही इसमें हम लोग सोचे हैं कि इस तरह के 36 वर्षों के सेवा काल में हमारी जो बहन और आदरणीय सविता जी, जो सविता देवी जी जो इस नगर परिषद में अवकाश प्राप्त किए हैं और उनका 36 का साल जैसे बीत गया, इतने बढ़िया ढंग से इनका बीता है कि कहने की जरूरत नहीं है। कोई तरह के इनके ऊपर दाग नहीं आया और आज हम लोग इनके आवास पर आकर के बहुत ही जश्न मना रहे हैं। और संजय महतो जी हमारे भाजपा के बहुत ही क्रेडर और समर्थक है पार्टी के भी, इसलिए हम सब इनको बहुत बहुत इनके आवास पर आकर के धन्यवाद देते हैं। और सभी मीडिया बंधु और जो भी इनके आवास पर आए हैं सबको भी बहुत बहुत धन्यवाद देते हैं। आज तक के इतिहास में हम बहुत आदमी के अवकाश प्राप्त करे देखलिए, लेकिन हुनकर परिवार के लोग और समाज के लोग के एते उत्साह नहीं देखलिए कि कोनो अवकाश प्राप्त करला के बाद एते उत्साह, एते उमंग, एते सुंदर वातावरण में हुनका घर पर रिसीव करल जाइ छनि। तऽ हिनका मतलब एके भेलै कि आइसँ 36 बरस तक मैडम जे छै सरकार के सेवा देलखिन, तन मन धन अपन ईमानदारी से सरकार के सेवा केलखिन। आइ हुनकर परिवार में ई उल्लास छै कि माताजी आइसँ जे छै हमर माँ बनिके रहथिन। एते दिन तऽ सरकार के सेवा भी केलखिन आ परिवार चलेलखिन, हुनकर पहिया दू जगह बटल छलनि। आइ अवकाश प्राप्त कऽ कऽ घर में एलखिन, हुनकर पति परिवार, हुनकर बाल बच्चा सब उमंग में छथिन कि आइसँ हमर माताजी हमरा साथे रहथिन। और 36 बरस जे सेवा ई बितेलखिन उ सेवा के रिवार्ड में म्युनिसिपैलिटी में हिनका जे भी सम्मान कयल गेल छलनि म्युनिसिपैलिटी के तरफ से, नगर निगम के तरफ से, हम समाज के लोग नगर निगम के धन्यवाद दै छियै। और साथ में हिनकर जीवन जे शेष जीवन छै हुनकर भविष्य के उज्जवल कामना करै छी। धन्यवाद। हमारे भाई साहब संजय कुमार महतो जी जो LIC में भी हैं, उनकी माता जी 36 सालों तक नगर परिषद में एक सरकारी अब कार्य के रूप में की है। बहुत अच्छा उसका कार्यशैली रहा है और जैसे ही आज वो रिटायर करके घर पे आई है तो एक बहुत ही खुशी का माहौल था। बैंड पार्टी के साथ परिवार के लोग, उनके दोनों लड़के, हमारे चाचा जी और चाची का पाग दोपटा माला से सम्मान किया गया है, दीप प्रज्वलन कर तिलक लगाकर जश्न मनाया गया है। अब हमारे समाज की बेटी महिलाएं अब सामाजिक राजनीतिक किसी भी क्षेत्र में आगे बढ़ चढ़कर योगदान दे रही है, ये हम लोग के लिए गर्व की बात है। आब सही बात छै, जखन जॉब लगै छै तऽ बहुत खुशीके बात होइए जे आमदनीके जे छै से एकटा जरिया भेल है आओर सरकारके ओहि रूपे अपन जॉबके जे छै से कार्यशैली देखबै छथिन। लेकिन कतहु ने कतहु एगो कार्य अवधि जे छै से निश्चित होइ छै। एक दिन अहाँके ओ कार्य अवधि जे समाप्त होइ छै तऽ रिटायरमेंट होइ छै। आ जे आइ नगर परिषदमे अपन सराहनीय कार्य दऽ कऽ श्रीमती सविता देवी आइ अवकाश लेलथि है, अपन घर एलथि है, जे बच्चा सबके ई खुशी छनि बेटाके जे आइसँ हमर माँ माँ रहथिन। तऽ महिला जे छै से फेर हम एक बेर कहब जे महिला कोनो क्षेत्रमे पाछाँ नहि छथिन। 36 साल पहिले मैडम गेलखिन, ई बहुत बड़ा सराहनीय कार्य छै। महिला सबके लेल एकटा कहि सकै छियै आ प्रेरणाके जे छै से एकटा माध्यम छै। हिनकासँ सीख सकै छी जे 36 साल पहिले महिला निकलखिन, आइके दौरमे किया नहि निकलथिन। धन्यवाद।